ओते जानवर भयभीत नहि छै। मानव के जे जते शक्तिशाली आदमी छै, जते बड़ा पदाधिकारी छै, एकरा एते सुरक्षा के बॉडीगार्ड चाही ने। अहाँ सबके प्रधानमंत्री तऽ सर्वशक्तिमान देश के भेला, खुला 1 किलोमीटर टहल सकै छथि कि नहि? रात के नहीं, दिन के बॉडीगार्ड चाहिए पूरे आगे पीछे। मनुष्य जतेक भयभीत छै ओते जानवर नहीं छै। और एक बात और याद राख, भयभीत के रहे छै? जे दोसर के भय देवे उ सदा भयभीत रहबे। याद राख, जे दोसर के भय नहीं दिलिए उनका भय नहीं हैत। अहाँ सब एक साधु सबके, एक संत महात्मा के अहाँ सब रात्रि में विदा कर दियौ ने, चलि जाइ छथि, नो केयर, कोई टेंशन नहीं। मुदा एक मेजर साहब का असगर नहीं जाए, साधु अकेला जाएगा। श्रोता समाज, जे दोसर के भय देवे उ सदा भयभीत रहबे। जे दोसर के आंसू बहेबे ओहिसँ बेसी अहाँके बहबऽ पड़तै। जे दोसर के श्रोता समाज हंसेबे उ सदा हंसैत रहबे, और जे दोसर के रुलेबे सदा रोबैत रहबे। एहिमे जानवर ठीक छै। आहार, निद्रा, भय, जते मानव भयभीत छै ते जानवर भयभीत नहि छै। मैथुन, मैथुन में तऽ और बेहद ठीक छै जानवर। अहाँ सबके आश्चर्य लागि जायत, एते पुरुष मानव ब्रह्मचर्य पालन नहि करत, एते जानवर ब्रह्मचर्य पालन। सिंह अपना सिंहनी के संगे जीवन में एक बार सेक्स करे छै, एक बेर जीवन में, और ब्रह्मचर्य। गाय भैंस से बैल, गाय भैंस से बकरी छै, ई सब जानवर सब छै, वर्ष में एक बार। मनुष्य के तऽ ब्रह्मचर्य नाम के चीजे समाप्त छै। श्रोता समाज, तै हेतु एहि चारू क्रिया में जानवर ठीक छै, मानव के जीवन गलत छै। तऽ विशेषता की अहाँ सबमे जे मानव शरीर के प्रधानता देने छथि सब धर्म ग्रंथ? गोस्वामी तुलसी बाबा कहलखिन है तऽ नर शरीर सम नहि कोनो देही। कबीर स्वामी कहलखिन जे मानुष जन्म अनूप है। गुरु नानक जी कहलखिन मानव जन्म मिले न बारंबार। श्रीमद् भागवत कथा में आयल छै जे दुर्लभ हो मानको देहो। बाइबल में आयल छै man body temple of God. बड़ी प्रशंसा देह के या सब धर्म शास्त्र में कोन विशेषता या? सब चीज में तो जानवरे ठीक भेल। श्रोता समाज, शारीरिक अहाँ सबके उपयोग में भी जानवर ठीक छै। एकटा गेड़ा मरे छै, छाल बिकै छै 10-10 लाख में। मरियो गेला पर कते फायदा भेलै? छाल बिक गेलै 10 लाख में। किया? तऽ राइफलो के गोली नहि छेदै छै, कवच बनबै छै युद्ध स्थल में। हाथी मरि जाइ छै, 2-4 लाख रुपया निकलै छै दांत बेच कऽ, हड्डी बेच कऽ। गाय भैंस बैल बकरी मरै छै, पाट पाट काम लागि जाइ छै चमड़ो सबके। आ मनुष्य के शरीर के कोन काम लागे? ई तऽ ततेक नापाक छै ने। ध्यान देबै, मनुष्य के तऽ शरीर देख के लोग भयभीत होइ छै। रास्ता में जाइ छियै, मनुष्य के मूड़ा देख लेबै तऽ अहाँ घुरि जेबै शायद ओहिठाम से, भयभीत हेबै, ई रास्ता नहि छै आबै वाला। मनुष्य के हड्डी नापाक, मनुष्य के चमड़ा नापाक, कोई काम नहीं। यदि डीह डाबर पर कोनो उत्पाद उठैया, ज्योतिषकार सबके मंगबै छियै, कहैया मनुष्य के हड्डी अहाँके डीह पर आब देखिए ई कते नापाक छै। और मनुष्य के हड्डी 1 लाख बरिस तक माटि में नहीं गले छै, 1 लाख बरिस तक माटी में रहेगा। श्रोता समाज, ई कतेक नापाक ई हड्डी छियै, चमड़ा छियै, कोई काम नहीं लगले। जतऽ छै सब लोग एकरा देख के भयभीत होइ छै। यदि गाय भैंस बैल बकरी मरैया, कोई छुबैया? आ परिवार में कोई सदस्य मरि गेल, आब ततेक कर्म कांड पूजा पाठ करू, बहुत धन ठीक सब छुआ देत। श्रोता समाज, शरीर से भी जानवर ठीक छै, व्यवहार आबै, काम आबै छै। अहाँमे विशेषता की यऽ जे बड़े भाग मानुष तन पाबऽ? विशेषता एकटा छै, ज्ञान। ज्ञान, ज्ञानो नरा नाम मधिको विशेषो ज्ञाने न हीना पशु भी समाना। मानव में विशेषता ज्ञान यऽ। अपन जे मानव छी, ओ अहाँ से महान दुनिया में केओ नहि छै। सबसे बड़ा देवता छै मानव। श्रोता समाज, यदि ज्ञान संपन्न बनि जेबै तऽ, आ यदि ज्ञान से वंचित भेलियै तऽ सबसे बड़ा दानव भी मानवे छियै, सबसे बड़ा देवता भी मानव छियै और सबसे बड़ा दानव भी मानव छियै। तैं तो प्रिय श्रोता समाज, ई ज्ञान प्राप्त करे लए कतऽ जेबै? ज्ञान भी दुई प्रकार के होइ छै। दुई विद्ये वेदितव्या इति ब्रह्मविदो वदन्ति परास्यव तत्र परा ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, निरुक्त शिक्षा, कर्म व्याकरणम परा विद्या मधिगम्यते। दुई प्रकार के विद्या छै, एक भौतिक विद्या, एक अध्यात्म विद्या। भौतिक विद्या के भी ज्ञान मानल जाइ छै, जाहिके द्वारा ई भौतिक जगत के विकास हेतै। मुदा एहि भौतिक विद्या से परमात्मा के, आत्मा के अहाँ नहि जानि सकबै। ई भी विद्या चाही अहाँके। दू प्रकार के विद्या छै, टेक्निकल, पॉलिटिकल, मेडिकल, फिजिकल। सारा ज्ञान प्राप्त कऽ लेलियै आ आत्मज्ञान नहि मिलल है तऽ little mind is dangerous thing भऽ गेल। तखन अहाँके जीवनमे कभी सुख नहि मिलत, शान्ति नहि मिलत। ध्यान देबै, ई अध्यात्म ज्ञान भी अहाँके जीवनमे जरूरी छै। ई आत्मज्ञान, ब्रह्म ज्ञान भी जरूरी छै। ई कोन कॉलेजमे मिलतै? राजविराज की लहान के धरान की काठमांडू, विराटनगर? एकर कॉलेज छियै सत्संग। सत्संग साधारण चीज नहि छियै। सत्संग कॉलेज छियै आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करै लए। और अहाँ सबके जे खास कए के हिन्दू समाज छियै, एकर जते पर्व त्योहार छियै सब यज्ञ छियै, यज्ञ। लेकिन यज्ञ जकाँ अहाँ सब मनबै नहि छै। मनोरंजन, केवल मनोरंजन, मनोरंजन। आब दीपावली कोन फंक्शन छियै, एहि बात पर गहराई में कोई चिंतन नहीं करबै, केवल मनोरंजन। मंदिर में लक्ष्मी मैया के मूर्ति बैठा दे, आगू में एकटा बेसिया महारानी के नच। श्रोता समाज, की बुझलियै दीपावली में? कतेक पैघ पर्व छियै ई जे 9 लाख पहिले से मनायल आबै छै, आ एकर अखनी चलक अर्थ नहि बुझलियै। श्रोता समाज, राम के वनवास के बाद जब राज गद्दी पर बैठलखिन, राज तिलक मिलले, वएह छियै अहाँके जे ऐसे श्रोता समाज, राम राज तिलक के दिवस छियै। सारा अयोध्या ने, सारा भारत दीपावली। ध्यान देबै, पांचों पांडव भी वनवास से घुर गेला, युधिष्ठिर भी राजगद्दी पर बैठलखिन, सेहो दिन वएह छियै। बहुत पर्व में मिलल छै। श्रोता समाज, नरकासुर असुर रहे एकटा, जे टोटल सुंदरी राजकन्या सबके अपहरण कए के अपना कैद में राखे। भगवान श्री कृष्ण ओ कैद में जाकर नरकासुर के संहार कऽ कऽ टोटल राजकन्या के मुक्त केलखिन। बड़ी खुशहाली भेलै। दीपावली मने खुशहाली, ओहो एकटा प्रसंग छै, ओहिमे मिलल छै। ध्यान देबै श्रोता समाज, समुद्र के जब मंथन भेलै, तऽ समुद्र के मंथन भेलै तऽ अमृत निकललै तऽ देवी देवता लऽ लेलखिन, विष निकललै तऽ भोला बाबा, एरावत हाथी निकललै, इंद्र लऽ लेलखिन। लक्ष्मी महारानी निकललखिन, हुनका भगवान विष्णु ग्रहण कर। ध्यान देवे श्रोता समाज, तऽ लक्ष्मी महारानी के भी प्रादुर्भाव दिन वही दिन छै, ते लोग लक्ष्मियों पूजा करै छै दीपावली में। और वही दिन दरिद्रा भी निकलले समुद्र मंथन में। तऽ लक्ष्मी के तऽ विष्णु भगवान अमृत लेलखिन, देवता सब दरिद्रा के के लेतै? दरिद्रा के केओ नहीं स्वीकारलक। किनका चाही दरिद्रा? यौ, इनको नहीं चाहिए। आ निकलले तऽ कतौ स्थान मिलना चाही। तऽ सब विचार केलकै जे कतौ तऽ दिअ पड़तै हिनको स्थान, तऽ कतौ दियौ, कोइ नहि लै छियै। तऽ कतौ स्थान देलखिन हँ? कहलखिन, आय दरिद्रा सुनो, जिस घर में गंदगी भरा हुआ हो, आगे पीछे कपड़ा बस्तर बर्तन घर दरबार हर चीज गंदा से गंदा हो, जिसके ट्यूबवेल पर गंदा हो, जिसके घर में खा लेने के बाद कुत्ता में थाली चाट, कुत्ता थाली चाट रहा है, मक्खी भिनक रही है, जिस घर में कभी संतों का सेवा नहीं हुई है, सत्संग नहीं हुआ है, उस घर में दरिद्रा कतऽ जेतै? कतऽ देलखिन स्थान? जिस घर में नारी पुरुष हमेशा झगड़ा करते हैं, उस घर में जाके वास करो। जिस घर में डेली शराब और जुआ का कार्यक्रम चल रहा है, उस घर में जाके रहो। श्रोता समाज, तैं अहाँ सब दीपावली दिन कने सफाई सुथरा पर ध्यान दै छियै ने, जे दरिद्रा नहि चलि। श्रोता समाज, ध्यान देबै, यज्ञ में तीनिये टा काम होना चाहिए, पूजनम दानम संगति करणम। यज धातु से यज्ञ शब्द बनल छै। हिंदू धर्म के जतेक पर्व छियै, यज्ञ छियै। एहिमे तीन टा काम अवश्य करब, पूजा, किछु दान करब और सत्संग तऽ इम्पोर्टेंस होना चाही। सत्संग नहीं भेल तो पर्वे नहीं समझ लिया, पर्व के उद्देश्य नहीं समझ लिए। तभी हिंदू धर्म सनातन धर्म छियै, मुदा विश्व में अखन एक भी देश नहीं बचले। की कारण भेलै? ये ईसाई धर्मावलंबी आज सबके विश्व में बहुसंख्यक देश में छै। ईसाई कते दिन से छै? 2023 बरिस छै महात्मा ईसा के ईस्वी चल रहल। जे इस्लामी 50 टा देश कहै छै इस्लामी देश छियै, कते दिन भेलै? 569 ईस्वी में मोहम्मद साहब के जन्म भेलै ने, तब इस्लाम के विकास भेलै। 1450 बरिस भेलै। कहाँ बेसी दिन भेलै सबके? जे बौद्ध धर्म के 521 देश वाला कहै छै हम बौद्धिस्ट छियै, एकरा 2550 बरिस भेलै। मुदा ई अहाँ सबके सनातन धर्म के कते सनातन छै? राम के सीता के 9 लाख बरिस भेलै। अखनी जहाँ सब हरे राम गाबै छियै, कते दिन पहिले से ई शुरू छै? 9 लाख बरिस भेलै। कते सनातन छै? हरिश्चंद्र 32 लाख बरिस, ब्रह्मा विष्णु शिवानादि काल से ये तेज सनातन रहे, ई समाप्त किए भऽ गेलै? एक भी देश नहि बचलै। अहाँ सबके में बहुत सारा विकृति छै, अहाँ सबके सुधार के जरूरी छै। नहि तऽ जेहो बचल है, ओहो आब ईसाई के ओर जा रहल है, इस्लाम बनि रहल है। ई हिंदू धर्म के बहुत नाजुक हालत है। श्रोता समाज, ताहि हेतु अहाँ सबके ध्यान देबै। ई सत्संग जे अछि, अहाँ सबके मोस्ट इम्पोर्टेंस छियै। सत्संग नहि करबै, अहाँके सही चेतना नहि मिलतै और अहाँके धर्म तऽ बढ़तै आ कर्म में सुधार नहि हेतै। ई धर्म से कोई लाभ नहीं। धर्म के साथ साथ की चाहिए? कर्म चाहिए। धर्म अखनी बढ़लै है। हर जगह धर्म के नाम पर फंक्शन सब खूब ज्यादा बढ़ रहल छै। तऽ धर्म जे ज्यादा बढ़लै तऽ संसार में तऽ शांति होना चाही। सुखस्य मूलम धर्म। धर्म बढ़ि गेलै आ और अशांतियो बढ़ि गेलै। तऽ एकर कारण छै एकेटा, जे धर्म के साथ कर्म घटि गेलै आ धर्म बढ़ि गेलै। एहि तो एहि धर्म के कोई प्रभाव नहीं। कर्म नहीं ठीक यऽ, तऽ अहाँके धर्मके कोइ फल नहि मिलतै। श्रोता समाज ध्यान देबै, रावण दुर्गा भवानी के और शिव के अनन्य पुजारी छलाह और हिनका जकाँ पुजारी शायद आब इतिहास नहि बतबै छै जे दोसर हेतै। केहन पुजारी छलाह जे अपन सिर छेदन कए के चढ़ा दै छै अपने गर्दन छै। कोइ भक्त आइ काल्हि चढ़बै वाला? गर्दन नहि, अंगुरी, एकेटा अंगुरी गंगुरिया, नहि तऽ हाथके नहि तऽ पैरोके नहि। और रावण केहन भक्त छलाह जे अपन सिर छेदन कए के चढ़बै छलखिन और तब आशीर्वाद मिलल रहे। कते दिन आयु? 71 करोड़ वर्ष। और तेरा लंका कंटक बने रहेगा, बना रहेगा। शिव और शक्ति के वरदान रहेगा। मुदा श्रोता समाज ध्यान देवे, जब राम के बाण लगले छाती में रावण के, तब पश्चाताप भेलै। हमर विभीषण भाई ठीक छलै जब राम के भजन करे छलै, हम शिव शक्ति के भजन खा के धोखा खा गेल। अपन दोष अखनो तलक नहि देख रहल है। एक बात ध्यान देबै श्रोता, शिव शक्ति के दोष दै छै। श्रोता समाज ध्यान देबै, बड़का पंप लग के चक्का में हवा दियो आ चक्का कतौ भ्रष्ट छै तऽ कए घंटा में फूलत? भ्रष्ट वाला चक्का बेकार परेशानी है ना, तो ना भ्रष्ट के साथ में खाली हवे थे। रावण तो वरदान लेलखिन शिव शक्ति से, गर्दन मस्तक छेदन कए के पूजा कऽ के, मुदा भ्रष्ट के नहीं साथ लगे, बुरी आदत नहीं छोड़लकै। चोरी करना, हत्या करना, व्यभिचार करना, मांस सेवन करना, नशा सेवन करना, पर नारी के अपहरण करना नहीं छोड़लखिन। एतऽ तलक जे सीतो के। तऽ श्रोता समाज, वरदान फेल गेल। धर्म तऽ केलखिन मुदा कर्म ठीक नहि रहलै। एहि धर्म साथ देलकै? धर्म साथ नहि देलकै। तऽ धर्म के साथ साथ कर्म और कर्म सुधार मानव के कतऽ हेतै? सत्संग। मानव के दोष नहीं छै श्रोता समाज, दोष से केवल संग के। मानव के अहाँ सब दोष दै छियै जे बहुत मानव पतन के ओर जा रहल छै। मानव के दोष नहीं छै, दोष से केवल संग। संग एहि कपड़ा के रंग चढ़ते रंग से आ मनुष्य के रंग चढ़ते संग से। ई बात साफ यथार्थ छै कि नहीं छै? यदि अहाँ शराबी के संग करिए कुछ दिन आ कतबो अहाँ सब नशा नहीं सेवन करे छियै आ 10-20 दिन 1 महीना शराबी सबके लात में बैठियो उठियो तऽ धीरे धीरे शराब सीख लेबै पिए। ध्यान देबै, यदि जुआरी के संग करबै तऽ जुआरी बनि जेबै। यदि गवैया के संग में रहबै संगीत सीख लेबै। राजनीतिक लोग के संग में रहबै राजनीति सीख लेबै। यदि चोर क्रिमिनल बदमाश के संग में रहबै तऽ बदमाशी सीख लेबै। आ यदि साधु संत विद्वान ज्ञानी के संग में रहबै चरित्रवान सज्जन बनि गेलै। मानव के दोष छै कि संग के? मानव के दोष नहि, दोष छै केवल संग के। एक बोतल शराब छै, एकरा अहाँ दूध के दोकान में राखि दियौ, दवाई के दोकान में राखि दियौ, छियै तऽ शराब। आ डिस्पेंसरी में राखि दियौ तऽ की कहतै लोग? एकरा दवाई छियै। आ एक बोतल दूध छियै आ शराब के दोकान में राखि दियौ तऽ की कहतै एकरा? तभी एक बात कहि सकैए, दूधिया दारू छियै, दूध तऽ नहि कहतै। से संग के प्रभाव कि नहि? श्रोता समाज, माता बहन, भाई बंधु ध्यान देबै, अहाँके घर में महीनकी चिट्ठी सब उठैया। ई चिट्ठी सब अहाँके अंगना में से काठमांडू जा सकैए कि नहि? ओ महीनकी सब आ कलकत्ता, कल्पना नहि कर सकैए ओ महीनकी चिट्ठी जेतै। मुदा ध्यान देबै, अहाँके परिवार के सदस्य केओ काठमांडू केओ कलकत्ता जा रहल छै। ई महीनकी चिट्ठी जकरा कोट के जेबी में चलि जाए, वेगमे चलि जाय तऽ पहुँचियो जेतै? पहुँच जेतै? तऽ टिकटो करबऽ पड़लै कि केना रिजर्वेशन आरो फिरिये छै। संघ के पावर की नहि छै? एक साधारण चिट्ठी एक मानव के संग कऽ कऽ असंभव काम सम्भव कऽ लेल। अहाँ सब मानव छियै, यदि अच्छा आदमी के, विद्वान ज्ञानी आदमी के संग करबै, कतेक अहाँ महान बनि जेबै। केओ कल्पना केने हेबै जे रत्नाकर डाकू महर्षि बनतै? ये श्रोता समाज, अतीत के अहाँ सब एग्जाम्पल, भविष्य के एग्जाम्पल छियै कि क्यों कल्पना केने हेतै जे रत्नाकर डाकू महर्षि बनता? मुदा एक दिन नारद जी के संग भेला पर महर्षि। उंगली मार डाकू के कोई कल्पना केने हेबै उंगली मार डाकू के जे महात्मा भिक्षु बनते, जे 100 आदमी के डेली हत्या करे, उंगली काटे आ माला बनबे, ओ आदमी के विचार बदलते? क्यों कल्पना केने हेबै? और वो उंगली मार डाकू एक दिन महात्मा बुद्ध के संग करले, महात्मा भिक्षु बनि गेलखिन। बौद्ध धर्म के महात्मा बुद्ध से ज्यादा प्रचार 21 देश में महात्मा भिक्षु के कयल छै।